अपने सदा शिव पूजा पे बैसता, अपने सदा शिव पूजा पे बैसता, गौरी से टहल करई ताहु रामा भोला रंग रसिया। हे गौरी से टहल करई ताहु रामा शिव रंग रसिया। झमकी होरी खेल रहे दोबी, झमकी होरी खेल रहे दोबी, झमकी होरी खेल रहे दोबी, गौरी से धन कुटावई हो रामा भोला रंग रसिया। दिन दिन डमरू बजावई हो रामा शिव रंग रसिया। नमस्कार, हम शक्ति ठाकुर, अपने देख रहल छी टीम न्यूज। अखन हमरा संग बैसल छथि सरस्वती संगीत महाविद्यालय के प्राचार्य श्रीमान मनोज कुमार महतो जी। विशेष बातचीत संग आइ हमसब जुड़ल छी एक साथ। और अखन होली के समय चलि रहल छै, फागुन के समय छै, फागुन के रंग सब पर चढ़ि रहल छै, तऽ एहि क्रममे किछु विशेष बातचीत संग हमसब होली के गीत सेहो सुनब और संगे चैतावर सेहो सुनब। सबसे पहिने श्रीमान अपने के स्वागत अछि हमरा चैनल पर। जी जी, बहुत बहुत स्वागत अपने के शक्ति जी। अहाँ हमरा मौका देलहुँ अपना चैनल पर, आ जे केओ चैनल देख रहल छथि हुनको हम धन्यवाद दै छियनि। अखन संगीतके एकटा अजब लहर चलल छै। एहिसँ पहिने केओ संगीतसँ बहुत आदमी मुँह मोड़ै छलखिन, लेकिन अखन जे खास कऽ के BPSC सँ संगीतके शिक्षक बनलखिन हन ताहिपर आओर ज्यादा लहर जे छै से तेज भऽ गेल छै। अपने संगीत महाविद्यालय सेहो चलबै छियै, तऽ पहिने संगीत महाविद्यालयके पाठ्यक्रमके विषयमे या फेर एडमिशनके विषयमे किछु विशेष चर्चा कऽ लेब, तकर बाद फेर गीत संगीत अपने सब स्टार्ट करबै। हम सरस्वती संगीत महाविद्यालयके नामसँ राजनगरके पतासँ चलबै छी और ओहि महाविद्यालयसँ लगभग 150 बच्चा हमरासँ जुड़ल छथि, जिनका जे परीक्षा देलनि हँ। और हम जनकल्याणके लेल ई संस्थाके नींव रखलहुँ आ बच्चाके जाहिसँ फायदा होइ, ओकर भविष्यके निर्माण होइ और संगीतके क्षेत्रमे प्रचार प्रसार होइ। हमर जे गुरुजी छलाह श्री पंडित श्री कृष्णानंद मिश्र जी, वो यह कहलनि जे आप इसको जहाँ तक हो सके ज़्यादा से ज़्यादा फैलाइएगा। तऽ हम ओहि बातके याद राखि कऽ आओर ओहि काजके हम आगू बढ़ा रहल छी। आओर हम अपनो संगीतसँ MA केने छी आओर संगीतसँ दरभंगा सुगम संगीत आकाशवाणीसँ सेहो मैथिली सुगम संगीत हमर प्रसारित होइए। तऽ हम चाहै छियै जे बच्चा सब आगू बढ़ए संगीतके क्षेत्रमे, ताहि लेल हम महाविद्यालयके स्थापना केलहुँ आ निरन्तर ओहिमे लागल छी। हमर 3टा सेंटर चलैए, राजनगर लाइब्रेरी पुस्तकालयमे सेहो चलैए सेंटर, आओर हार्ट हॉस्पिटलके पास गुंजेश्वरी सरस्वती शिशु मन्दिर ओहि प्राङ्गणमे सेहो चलबै छी, आ एम्हर कैटोला चौकपर मिडिल इसकुलके पास सरस्वती शिक्षा केन्द्र कऽ कऽ सेहो चलि रहल अइ हमर। जी, अपने सब जतेक भी नजदीकी अगर केओ हेतथि जे संगीतसँ रुचि रखने हेता तऽ अवश्य सरस्वती संगीत महाविद्यालय पर अपन दाखिला लिअ। आउ किछु आब गीत संगीतके तरफ चलै छी। गुरुजी, अपनेसँ होली गीतके लेल सब ललायत छथि, एकटा होलीके सुन्दर गीत सुना देबनि। हम एकटा सुन्दर सन होली गीत जे अइ तऽ हिन्दी भाषामे, लेकिन ओ भगवान राम आओर सियासँ जुड़ल, सीताजीसँ जुड़ल, हम एकटा होली गीत सुनबै छी। झमकी होरी खेल रहे दोबी, झमकी होरी खेल रहे दोबी, झमकी होरी खेली रहे दो वीर। दशरथ लाल लली सुख मानिधि, दशरथ लाल लली सुख मानिधि, पहिर विभूषण चीर झमकी होरी, खेली रहे दो वीर झमकी होरी, खेल रहे दो वीर। पिचकारी कर कमल पिया के, पिचकारी कर कमल पिया के, सिय कर लसत अबीर, पिचकारी कर कमल पिया के, सिय कर लसत अबीर झमकी होरी, खेल रहे दो वीर झमकी होरी, खेल रहे दो वीर। रंग गुलाल उड़ाए मजे से, रंग गुलाल उड़ाए मजे से, धरत नहीं कहूँ धीर, रंग गुलाल उड़ाए मजे से, धरत नहीं कहूँ धीर झमकी होरी, खेल रहे दो वीर झमकी होरी, खेल रहे दो वीर। मंद मंद मुस्काए परस पर, मंद मंद मुस्काए परस पर, चलत दृगन के तीर, मंद मंद मुस्काए परस पर, चलत दृगन के तीर। मधुर अली करी नाम मधुर स्वर, मधुर अली करी गान मधुर स्वर, संग अलिन की भीड़, संग अलिन की भीड़ की होरी, खेली रहे दो वीर झमकी होरी, खेल रहे दो वीर। दशरथ लाल लली सुख मानिधि, दशरथ लाल लली सुख मानिधि, पहिर विभूषण चीर झमकी होरी, खेल रहे दो वीर झमकी होरी, खेली रहे दो वीर, खेली रहे दो वीर, खेली रहे दो वीर। वाह, बहुत सुन्दर। आओर शास्त्रीय सङ्गीतके तऽ बाते अजगुत होइ छै। अखनके जे समय चलि रहल छै, जे सङ्गीतके जे डी जे पर चलि रहल छै, ताहिसँ तऽ अजब छै, ई हटिकऽ छै। आओर बता दी जे शास्त्रीय सङ्गीत अपना आपमे कतहु ने कतहु मनुष्यके लेल दवाइके साथ काज सेहो कऽ रहल छै। आओर एकटा चैतावर सेहो सुनै छी गुरुजीसँ। फागुन के बाद चैत के महीना, और चैत के महीना में पारंपरिक चैती लोग गबैया, तो चाहो एकटा सुंदर सन चैती हम सुनाबी, भगवान शंकर पर आधारित। डिम डिम डमरू बजाबै हो रामा, शिव रंग रसिया। डिम डिम डमरू बजाबै रामा, शिव रंग रसिया। शिव रंग रसिया, भोला रंग रसिया। शिव रंग रसिया है, भोला रंग रसिया। डिम डिम डमरू बजाबै हो रामा, शिव रंग रसिया। अपने सदा शिव पूजा पे बैसता, अपने सदा शिव पूजा पे बैसता। गौरी से टहल करैता हो रामा, भोला रंग रसिया। हे गौरी से, गौरी से टहल करैता हो रामा, शिव रंग रसिया। डिम डिम डमरू बजैता हो रामा, शिव रंग रसिया। अपने एकादश रुद्र बस चरावई, अपने एकादश रुद्र बस चरावई। गौरी से डोरिया धरैता हो रामा, शिव रंग रसिया। गौरी से डोरिया धरैता हो रामा, भोला रंग रसिया। डिम डिम डमरू बजैता हो रामा, शिव रंग रसिया। अपने एकादश रुद्र मांगी चांदी लेता, अपने एकादश रुद्र मांगी चांदी आवती। गौरी से धनवा कुटावई हो रामा, शिव रंग रसिया। गौरी से धनवा कुटावई हो रामा, भोला रंग रसिया। डिम डिम डमरू बजाबै हो रामा, शिव रंग रसिया। डिम डमरू बजावै हो रामा। भोला रंग रसिया शिव रंग रसिया, भोला रंग रसिया। वाह, बहुत सुन्दर। आओर ई चैतावर गीत सुनलहुँ, कतेक नीक लागल। आओर सङ्गे बता दी जे गुरुजी एखन कार्यरत सेहो छथि सरस्वती शिशु मन्दिर कैटोलामे अछि आओर एहिमे सङ्गीतके शिक्षकके रूपमे सेहो छथि। गुरुजी अपने लगभग कार्यक्रममे रहिते हेबै, कार्यक्रमके लेल अगर केओ सम्पर्क करता तऽ अपन सम्पर्क नम्बर। कोनो तरहक कार्यक्रमके लेल हमसभ कार्यक्रम दै छियै, अगर किनको आवश्यकता हेतनि तऽ सम्पर्क कऽ सकै छथि। हमर मोबाइल नम्बर अछि 7250096382। एहि नम्बरपर अपने सम्पर्क कऽ सकै छी। कोनो धार्मिक कार्यक्रम होइ, कोनो प्रकारके होइ, विवाह होइ, मुण्डन होइ, उपनयन होइ, कार्यक्रम हमसभ प्रस्तुत करै छी विभिन्न प्रकारक। स्क्रीन पर नम्बर चलि रहल अछि, अपने गुरुजीसँ सम्पर्क कऽ के अपन कार्यक्रमके लेल सेहो सम्पर्क कऽ सकै छी। आओर सङ्गे सङ्ग जे नजदीक जगह अछि जेना राजनगर लाइब्रेरी पुस्तक, तकर बाद कैटोला चौकपर आओर सङ्गे मंगरौनी हार्ट हॉस्पिटलके बगलमे गुंजेश्वरी सरस्वती विद्या मन्दिर पर सेहो सङ्गीतके महाविद्यालय सेहो चलबै छथि। तऽ अपने सब सम्पर्क कऽ के अपन बच्चोके दाखिला अवश्य करबा सकै छी। तऽ फेर विशेष बातचीत हम अगिला वीडियोमे जरूर गुरुजीसँ गीत सङ्गीत सुनब। धन्यवाद, तत्कालके लेल विदा लै छी, प्रणाम।